सुनू ना। सुनू ना। जाओ। दुनू एगो चुम्मा। लोग सब देख ले तो कथी कहते? लोक देख ले कथी होता है? अपना घर वाली जरे चुमा ले छी, दोसर जरे नहीं छी ले ले। तो अंगना में? तो अंगना में तो कथी दूरा पर डगर पर जी है। दुनू एगो चुम्मा। जाओ, हमरा लाज हाँ, लागे। सुन ना। हे, के मार गई। हे, गई टाटी वाली कत बजर गिर पड़ल हाव। एना अहाँ केना मारै छियै? राख के जब प्रेम कर छी त मन नहीं भरी हवा, दिमाग नहीं हवा यहाँ के। दौगा दौगी करै छी बच्चा और जे दीदी गलती भ गेलै। गलती भ जाही के कहाँ क्या नहीं गेली, केहन के बाल बच्चा है के से नहीं जाए। आ फेर के जमा घर वाली पर हाथ नहीं उठाओ। त कथी कर लेबै? कर लेबै कथी? उनका कथी? ने गलतियो करै छी, उनका ने बाजै छी। ए, अहाँ के भीन होय के मन भऽ गेल ने? ए, एहि के मतलब अहाँ दुनू प्राणी के मन बढ़ि गेल है। आबऽ दियौ भाई के। हमरा सबके मन नहीं बढ़ल, अहाँ सबके मन बढ़ल है, बुझलियै ने? अहाँ सब झगड़ा करे के हे, चुप हो जा। गे मदर खसुआ। ए, हमरा ए, घसला के मार ने सब। ए, की भेलै? घर वाली के सम्हार ला। तोरा हिम्मत केना बोलबा धक्का के? आ हिम्मत तोरा घर वाली के केना हिम्मत बला हमर घर वाली के मारे के? अरे तू छोट छी, आय जेठ हो जाए कुछ कहिए देलको तो धक्का भी तू कहिया मारतै? एक नंबर के ही दुनू, एकरा सबके मन बढ़ि गेल है से कभी भिन्न भऽ जाय। अहाँके कहैत रहै छी भिन्न भऽ जाय तऽ नहि सुनैत रही हम। ए बात ओतऽ है, भिन्न होय के हौ, आय मन भरि गेलौ, कोई बात नहीं, हमरो सबके भिन्न होय के होय के दीदी के फोन करा। फोन कर रे तू। केकरो नहीं शौक जरूर रह के कनिया। कहियो नरमा शौक। हां ए चुप ना। तोरा और हमरा के कथी होय? हे, चुप ना। शौक लागल। चुप ना, चुप ना अभी है। हेलो। तेना हमरा हाँ दीदी गोर लगे छियो। हाँ कनिका जल्दी आ घरे। ई आना घरे अभी तो अपने पता चले तो की भेला नहीं भेले के। हे तो ठीक है ले। हां बोलाबू ना। हाँ, कथी आबै। कहले से? घर वाली के मुंह सम्हारी कह बात कैला। रे तू छोट भाई छे रे, सब संपत्ति दीदी के नाम पर जे नहीं रहतो तो तू सब बेची खा गेल रहती तू। जेना अपना नहीं खाइ छ। हट, हम खाइ छियै। छड़ा एना कैला कहलकै आबला, हमरा कहैया आबला, हम जाइ छी। हमरा शंका लगलै या आइ दुनू हमरा भतीजामे दुनूके झगड़ा भेल होतै, ई सब भिन्न पर उतरल होतै, नहीं तऽ दीदीके खोज नहि कहै छुच्छाके के पुच्छा। लेकिन हम तऽ पहिले अपन हाथ मुट्ठी ऊपर कयने छी। हमर बाप मतार की केलकै तऽ भिन्न भिन्न जखने भेलै तऽ अपन सम्पत्ति बेटावला हमरा नाम पर देलकै, जमे सम्पत्ति ही जाइ छियै कहल। अरे ओहिना ने जमीनके सुरक्षा करै छियै, जे करबे से कर, ओहिने से हमरो चाही तऽ चाही। हाँ ए ए कनिया कहने के ना मुंह झाप वाला कहीं को जड़ पर के लिए हाथ नहीं करी। कैला छप ते केला याद करते हो? हां कहिए ना रहला पूरा उखाड़ के ना के रहते तो अकेला छाती फटे राख। कैला ए, बड़ बढ़िया कर देलो। के बात है? कथी तो सब बचैले है से कह। गोर लग छी दीदी। खुश रह, खुश रह। गोर लागै छी। सब भरल पुरल रह जाय जा। की बात है कैला बजेला से कह? कथी भेल ये? ओइसा के मन बढ़ गेल हौ। हमरा केला मन बढ़तै? तोरा त और देखे छै घर में तोहरा तोर घर में इतना टंकी चले है। हमर की तोहर? हमर का चलते? ये दीदी। ए तो सब कह कहने कर कर की चाहे छै से कह। करे कुछो नहीं। यही हां भी ने भाई। ऐसा के बहुत चढ़ा देने है। चुप, तारे एक नंबर के गद्दार आदमी छ। हम त तू ने के तोर बाप आर के तू जा तू। ये सब सब दिन के कारण छै। सब दिन के कारण तोरा तोरा देखली त सुखाइ लेली बेटी तार। छोड़ एकरा, छोड़ ले, छोड़ रखला कर। छोड़ बजरा, छोड़ बजरा रे रे, छोड़ रे रे, छोड़ छोड़ी ना रे, मार कल के, मार कल के देखते देखना रे। ए ए शांत, हम चल जब से कह दे। ए छोड़ ना, ए छोड़ ना, तू नहीं जा जो नहीं झगड़ा छोड़बे तो सब संपत्ति गोल। हम जाइ छु अपना घर। कत्ता जेबी? गोर लागै छी। तू फैसला क के हाँ। जो ओना नहीं जो। तऽ शांत भऽ कऽ बैठ, आइया बैठ। ओए तार गद्दार रे मेरा वो। सार हमको जो नहीं रहबो। ए खबरदार, संपत्ति के सबके लोभ होइ है, तोरा सबके लोभ है कि नहीं है? है। तोरा लोभ है? सबके लोभ है ना। तऽ शांत भऽ कऽ रह, कर की चाहे छै, भिन्न भिन्न होबा चाहे छै। हाँ। हाँ तऽ सुन ले, तोहर बाप हमरा पहिले हे कहि देने है हमर भाई कथी जे ई दुनू नादान है, संपत्ति बिरहा लेतै तोरा नाम पर हो, हमरा नाम पर घर घरारी गाछी बिरछी कलम सब चीज है। सब हो तैला तो बजेलू हो। हाँ तऽ तैला बजेलियै। ओते दिना से हम गाछी बिरछी के रखै छियै, जमीन के रखै छियै। दोसर पीसी रहितौ तऽ बेच कऽ खा गेल रहितौ। हम छियौ रखने। 8 कट्ठा तोहर घरारी हौ, बुझलही? 1 बीघा खेत हौ आ 4 कट्ठा गाछी हौ, बुझले? आगे दीदी 8 कट्ठा घराड़ी है, बाबू तो कहै 12 कट्ठा है। चुपले कि नहि चुपले, जतबे कहै छै ततबे बुझ, बेसी मास्टरी नहि कर हमरा लग। नहीं तो वो 8 कट्ठा गोल। आ ये बाबू तो कनी छले 12 कट्ठा घर आ रही, तो केना कही 8 कट्ठा है? वएह तो दीदी के ना बोझी है। ए कथी फुसराहट गुंधुन गुंधुन, हमर बात सुन। 8 कट्ठा घरारी हो, 8 कट्ठा घरारी में 4 4 कट्ठा का दुनू भाइया बांटि ले। हाँ हमरा कहबे हम जाकर लिख देबो, कहबे हाँ 4 4 कट्ठा दुनू के दऽ दही। आ 4 कट्ठा कतऽ गेलै? कतऽ? 4 कट्ठा। 4 कट्ठा नहीं, 8 कट्ठा। 8 कट्ठा के गद्दार भेल जा ओहिमे दीदी। कथी? जब 12 कट्ठा छलै तऽ ओहिमे 8 कट्ठा कना आबै छै? 6 6 कट्ठा फाट होतै। वहाँ बुझा तू 4 कट्ठा घपचियाबै छी। घपचियाबऽ के की बात हाँ। है? आँय हमर भाई हमरा नामे केलकै तऽ हम ने कुछ लेबै। 4 कट्ठा घरारी तऽ हमरा नामे नहीं होता है। नाम पर मात्र छलो तोरा, रेख देख तऽ हमही सब करै छलै ना। तऽ रेख देख करै छलै हँ, जाबत हमरा नाम पर नहीं रहतो तऽ कोई पड़ोसिया लऽ लेता। देखी जाय रहे 12 कट्ठा तै ने 4 4 कट्ठा के तीनू गोरा के फाट भेल, तऽ दुनू भैया 4 कट्ठा लऽ ले, 4 कट्ठा हमरा वाला छोड़ि दे। उहे तऽ हमर बाबू रहे मन बुद्धि जे तोरा नाम पर कऽ देलकौ, आ तू ही लूट। हाँ लूट, जे बात कहै छियौ से बात सुन हमर। आइए कथी? भैया से बेसी तऽ दीदी गजदारी करी ह, भैया कही 12 कट्ठा दीदी कही 8 कट्ठा। ओहिमे तऽ पूरा गजदारी कर रहल है दीदी। हाँ छोड़बै केना, हम अपन हिस्सा लऽ के छोड़बै। ओहने नहीं छोड़ब। हाँ देखै छी कंफ्यूज की काल है, खाली कन्या के बात मानी। कर दही कुछो करे, हमरा ऐसा मतलब नहीं है, हमरा नैहर से कोन लेना देना। भाई मरि गेल भऽ गेली। हाँ हमर बाप ना दूगो बेटा कहाँ 3टा बेटा जन्मौने छलै, ताहि दुआरे एगो बेटा और 4 कट्ठा जमीन रहे। ए खुशी से लेबे तऽ ले, आ नहीं लेबे तऽ हमरा से नहीं मुँह लगा। कै लगे? कथी? 6 कट्ठा हमर एते फाट बुझल है? 6 कट्ठा? हाँ। जो बाप के जाय गएगा ऊपर में जाकर 6 कट्ठा दऽ के जाय, हमरा नाम पर है 4 कट्ठा तोरा, 4 कट्ठा तोरा, 4 कट्ठा हमरा। आइ गे घरारियो में से ले छी, खेतो में से लेबी? खेतो में से लेबै की? ये तोर बाप के खेत हो। हाँ तो जो ना तो बाप बाप कर, बिन बिना कतबो करबे जमीन हो हमरा नाम पर, जाबत लेबो ने ताबत तोरा लिखबो। सब चीज तू ही लऽ ले, हम सब ओहिना भीख मंगबै। भीख नहीं राख ले, राख ले तू ही। रे दिमाग के यकीन में कनिका बुद्धि भर, यदि हम जीबै छियौ तऽ ओतबो 4 कट्ठा दऽ देबो, आ मरि गेलियौ तऽ हमर बेटा सबके घर से निकालि कऽ पूरा जमीन हथिया लेतौ। बात बुझलही? कनिकबो अकिल में बुद्धि भर। तो तू अगर जिंदा छे तो तू केना हमरा सबके साथ गजदारी करै आइ रे राजा सा, आइ 25-30 बरस से हम तो जमीन के रक्षा करै छी, पेपर के नुका नुका के लाल पुर्जा धरै छी, ओहिना रह मेहनत नहीं हमर। कथी के मेहनत? पूरा जमीन न सब फाटा धा धा क के यान से कहि दै छी, झोटा पकड़ के पोटा निकालि देब। हे खबरदार, देख रे कनिया के बहू के समेट के राख से कहि दै छियै, हमरा सब मुंह लगैते त एगो दान छै ने पपनी में सटा दे। हां त कथी लेबै की? हां के लेबै? लेबै। हां। दियादनी नहीं बुझियो, एके बाजे टंगरी लक जे ले पेटब रे त दुनू दियादनी के लक चलि जाय। अपने सब के छी ना। हां। गे दीदी तोरा एना नहीं बुझी छलु। हां त नहीं तोरा बुझी। भगवान जी के पूजी छलु, लेकिन तो एहन कसाई बन जेबे हाँ। कि हमर दुनू भाई के हम कसाई रे धर्म में ठाव देलियो, तहु पर 4 कट्ठा पर हाजिर भेल गेवा। धर्म नहीं त कथी नहीं है? दितियौ, जाइ छियै ककरो एगो दान छी नहीं दी। ए कता तो हमरा मारा वाला ओना नहीं जाय देबो। मारा वाला। जाइ छै रे बीबी तोलबे एक बजे गाना। बाप के बाजार का जम्मा कर बता। ए खबरदार, टोलबैया के बाजार, टोलबैया हमरा कथी कहले? गोली पिया दे। सुपत देते ने फेर। लाल पुर्जा हमरा नाम पावे, हम कहबे हम खरीदने छी, लाल तोहर बाप पुर्जा हमरा है। से ले, कोई नहीं के ल सकैया, छोड़। से समाज तो देखने है ना, खरीदने छे कि रस्टरी हो। हाँ त भ गेलै ना, हमरा एखन मारि दे, लाल पुर्जा हो घर पर हमर बेटा ल जेबै त एक बेर गोली लऽ कऽ ढि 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 जमिया के गोली ठोकि करे एकर बेटा। हाँ। त एखनी भलमन से काम से 4 4 कट्ठा के लेबे त चल, आ नहीं त छोड़ दे हम 12 कट्ठा। नहीं हम उ नहीं बुझै छी, 6 6 कट्ठा के फाट क दियौ एन हम। हां जमा गे कह दै छी। गे हरा संखड़ी हे? नहीं कहू ने त लड़ ले, हमरा 4 कट्ठा दऽ दे। दीदी कैला ना करै छी, मिल कर रहबे की की करबे? आ सुन मिल 4 कट्ठा नहीं, हाँ। 2 कट्ठा ल ले। कैला हम दुकरा भीख मंगाइ लिया, भीख मंगाइ लिया रा। हाँ ओते वर्षा एलै, ओहन दाहर एलै, ओहन रौदी पड़लै, हम एक लाल पुर्जा के छुबो केलियै। ओना कर। 2 कट्ठा कथी? आधा के लेबै फाटि के, 2 कट्ठा के कहाँ लै? हाँ गे तो हमर दियादनी नहीं छै, तो करबी। पुतहुआ कम दियादनी बेसी छै तो। त छी ने। हम छी बड़का कौन छी। गरही हम कहाँ हम बड़का के? छी ना, हाँ। हम तोर जिम्मेवारी लै छियौ, हाँ। 2 कट्ठा तो लऽ। हम कहम सबटा कथी के 2 कट्ठा नहीं जो हम देतियौ सब ककरो। सबटा नहीं मिले वाला है ककरो। कत्ता चाहै छी? ई, कथी? दही के तोरा कते लगे हो? हमरा हाँ। हमर बात जे होतो वही में हाँ कह पड़तो त ना। ले तो जे मन से कर। हाँ। हाँ। कल भलवन से काम से दुनू दिया दे मिल आ अबे हमरा ओता हमरो तब लिखेबो ना। ठीक है, आबै मिल छी। कहाँ धुना हम सब मिलले छी की गद्दार कहाँ से। ए चुप, आप गद्दार कथी? बोली से नहीं दिमाग से काम करे पड़ते। ये भी कथी करबी आपका? वो आज हमरा नहीं मिल के रह के। तो मिल के नहीं रह के तो संपत्ति तो फटबी ना। हाँ, हमरा जतने ततने में खुश छियै हम। हम अपन बेच के चल जेबै बाहर। चल। बराबर के ए, ले। सुन ना। बोला बराबर के ले हबा झगड़ा कर ए, मालूम चुप हम ना। तैयो छोड़ दै छी। सुन जे दयो से लऽ लेने तो उहो नहीं मिलतौ। हां, यहाँ त एक नंबर के मोगिया हवा छी। हम रहती ना त लड़ के भी त ल लीती। ए देख लियो कते लड़ले है, एके झापड़ में दुनू चितपट भ गेले है। चितपट कहाँ भ गेलियो कहाँ? अही दिन के लागी हम सोचे छलियै या परनमा के रखने छलियै जे कहिया हमर भतीजा सबमे झगड़ा होतै फाट बखरा होतै तऽ हम अपनो बखरा जे है से लऽ लेबै। आब 4 कट्ठा हमरा नामसँ होती आ यदि 4 कट्ठामे लड़ाइ केलकै तऽ की करबै, मिला जुला कऽ 8 कट्ठा लेबऽ पड़तै, लऽ लेबै, 4 कट्ठा देबै दुनू भाइके।